नेपाल के तराई क्षेत्र और बिहार में प्रसिद्ध रहल ई सामा चकेबा पर्व छठ पर्व से एक दिन अगाडि से पूर्णिमा तक मनायल जाइत अछि। चौबटिया पर मेला लगा है, बीच में राजपूत के बैठा है। सामा चकेबा पर्व खास क के भाई और बहिनी के बीच में आत्मीय प्रेम प्रतीक के रूप में दीदी बहिनी सब अपना भाई के सुस्वास्थ्य र दीर्घ आयु के कामना करैत अछि। सामा सब केबा केला बनबै है जे भाई भतीजा खुशी रहे। तराई क्षेत्र के गांव-गांव में महिला दीदी बहिनी सबके विशेष सहभागिता में ई लोक पर्व सामा चकेबा मनायल जाइत अछि। सामा चकेबा लोक पर्व के शुभारंभ द्वापर युग में भगवान श्री कृष्ण के समय से भेल अछि। रामपुर नगर बहिनी पाकी रोड सरकिया ओही रे ई पर्व भगवान श्री कृष्ण के छोरी सांभा छोरा सांब के कथा में आधारित छै।